हरि ओम तत्सत। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। आब हम सत्य आस्था आ विश्वाससँ की की लाभ नहि भऽ सकैत अछि ताहिपर एकटा हम कथा से उपस्थित कऽ रहल छी। कारण जे ओ आस्था ओ सामान्य व्यक्तित्व नहि छलाह हेँ रामकृष्ण परमहंस जी आ विवेकानन्दसँ सम्बद्ध ई कथा से सुनायब। स्वामी रामकृष्ण परमहंसके नामसँ अपरिचित व्यक्तिके हेताह, अर्थात सब केओ हुनका नामसँ परिचित छथि, बिरले केओ एहन हेताह जे हुनका नामके नहि जानैत हेथिन। ओ भगवतीक परम भक्त छलाह। हुनका भगवतीसँ प्रत्यक्ष बात सर्वसाधारण जकाँ होइत छलनि। यद्यपि ओ असाध्य रोगक शिकार भेल छलाह तथापि भगवतीक अनुग्रहसँ परमोच्च संत शिरोमणि भऽ गेलाह। हुनक हुनकासँ सम्बन्धित ई कथा अछि। श्रद्धा विश्वास मनुष्यकेँ कतऽसँ कतऽ लऽ जाइत अछि। ईश्वरक सत्यनिष्ठावान शील गुणयुक्त प्रेमी लोकनिक लौकिक वैभवके आकर्षणसँ ऊपर उठि जाइत अछि आ आकर्षणसँ ऊपर भेलापर ओ जगतके जगतकर्तारक प्रेममे मतवाला भऽ जाइत अछि। तखन ओकर सभ कार्य स्वयं ईश्वर आबिकऽ सम्हारि लैत अछि। जेना गीतामे लिखल अछि, योगक्षेमं वहाम्यहम्। सुयोग्य भेटैत जाइत अछि। दीनानाथ ओकरा अपना बना लैत अछि। हुनका हृदयमे आसन जमा लैत अछि। सान्निध्य लाभ भेटैत देरी अन्तर आलोकित भऽ उठैत अछि। साधक दीवाना भऽ कए गोपी सभक भाव भावक तरह पुलकित भऽ जाइछ। इएह सत्य उपासना छी। स्वामी विवेकानन्दक सङ्ग एहने एकटा घटना घटलैक जकर विवरण स्वामी शारदानन्द जी अपन पुस्तक श्री कृष्ण लीला प्रसङ्गमे देने छथि। किशोरावस्थामे नरेन्द्र जे जे बादमे स्वामी विवेकानन्दके नामसँ प्रसिद्ध भेलाह, हुनक पिताक देहावसान भऽ गेल छलैक। परिवारके सम्हारऽवला केओ नहि छलैक। विवेकानन्द सोचलनि जे जगदम्बा मातेश्वरीसँ कहऽ पड़त। रामकृष्ण परमहंससँ कहिके किएक ने भगवतीक हुनक बात मानैत छथि। तेँ परिवारक जे हमर ई बड़ा कठिन कष्ट भऽ रहल अछि से मेटाओल जायत, ई सम्भावना भऽ सकैछ। परमहंसक पएर पकड़ि कऽ ओ कहलनि जे मातासँ अहाँ कहियौ कहि दियौ हमर दुःख मेटा जायत। परमहंस कहलनि जे तू स्वयं किएक ने कहै छह? माँकेँ तू नहि मानैत छह तेँ तोरा कष्ट छह। तोरा बारेमे हम माँकेँ कहने छलियैक। आइ सुनह, आइ मंगलवार छी। तू स्वयं कहह, तोहर कष्ट ओ दूर कऽ देतीह। ओ चिन्मयी ब्रह्मशक्ति स्वरूपिणी छथि। ओ चाहथि तँ की नहि भऽ सकैत अछि? ओ परमहंसक बात सुनिके प्रसन्न विवेकानन्द भऽ गेलाह। रातिक समय एक पहर बीत गेला पर परमहंस नरेन्द्रकेँ बजौलनि, आबऽ आबऽ माँके लग माँग करक जे माँग करक छौ। ओ स्थिर विश्वासके साथ मन्दिरमे प्रवेश कयलनि। चिन्मयी माँ करुणासँ परिपूर्ण छथि। चारू भर सौन्दर्य छटकि गेल। किशोरावस्थाके नरेन्द्र माँके ओ अद्भुत रूपके देखि कऽ भाव विह्वल भऽ गेलाह। बारम्बार प्रणाम करऽ लागलाह। आँखिमे नोर छलनि। हठात् हुनक मुँहसँ निकलि गेलै गेल, माँ, हमरा विवेक दिअ, वैराग्य दिअ, ज्ञान दिअ, हमरा भक्ति दिअ। ओ माँग करै करै लए गेल छलाह भौतिक सुख, परन्तु गुरुक कृपासँ मातासँ साक्षात्कार होइते देरी माँग कयलनि किछु दोसरे बात जे ऊपर ऊपर अछि लिखल, जकर परिणाम भेलैक जे माता नरेन्द्रकेँ हृदयमे आबि कऽ विराजमान भऽ गेलीह। संसारक प्रपञ्च विलुप्त भऽ गेलैक। असीम शान्ति भेटलैक। अन्तर्दिव्य आनन्दसँ भरि गेलैक, जेनाकि कोटि-कोटि जन्मक पुण्य एक साथ उदय भऽ गेलैक। एकरा कहल जाइत अछि सत्य आस्था आ विश्वास। संगहि सारा भौतिक सुविधा देवीके कृपासँ होमय लागलैक। नरेन्द्र अज्ञान नरेन्द्रक अज्ञानता भागि गेलैक। पूर्ण ज्ञानानन्दमे अलौकिक दृश्य देखऽ लागलाह। एकरे कहल जाइत अछि गुरुक कृपा आ माताक दया। ई कथा हम अपन छोट बालक सतीशक आग्रहपर से एहि कथाकेँ हम उपस्थित कयलहुँ, एहि दुआरे जे एहि कथासँ लोकमे आस्था आ विश्वास जागतै आ लोक एहि भौतिक सुखके भोगके अन्तमे पारलौकिक सुखक भागी हेताह। ई कहैत हम अपन ई प्रवचनके अन्त करै छी। श्री जगदम्बार्पणमस्तु।